फेर नाटक केलक हँ। आओर किया करत? ओकरे जी छै 72 हाथक नमरल। भरि दिन नेंगराके ओहिठाम रहै छै आ ओकरा ओहिठाम की बनै छै नहि बनै छै से देख देख कऽ आबि आबि कऽ आ एतऽ हमर दिमाग खराब करैए। मुर्गा लेल रुसल यऽ। हँ, सएह हम कहलियै जे कतऽसँ हम खुआएब मुर्गा हर 8 दिनपर 7 दिनपर। तऽ कहै छै 8 दिन 7 दिन भऽ गेल, हमरा 15 दिन भऽ गेल। उएह बातपर भऽ गेल हमरा ओकरा सङ्ग बकतूति। एखन सभटा भात तात लऽ कऽ फेक देलकै। हँ, तऽ हमरा तऽ नहि हैत। हँ, बुझलहुँ तऽ ने? कह दियौ ने शिकायत। एगो हमरा नहि तऽ दूगो नहि के हैत। लगा के कहियौ। सुनै कहियौ छियै ने? शिकायत। आर कुछ तऽ नहि मिले एखन ने? राखू अहाँ। अहाँ जे ऊपरे मोने जे भट्टर भट्टर जे कथी करैत आबै भटब छी तऽ ने, हमर से नहि शिकायत करै करैत छै तऽ आबू। बोलबे करब ने। करब ने अहाँके शिकायत? माने हम अहाँके चावल फेंक देलहुँ, सब्जी सब फेंक तऽ देलहुँ। के फेकलकै? हँ, तऽ नहि। हँ, तऽ मुर्गा लेल कहै छलहुँ तब कैला नहि कतऽ खेली? से खुआएब? खुएने तऽ रहूँ उसका आठमो दिन। हँ, तऽ आठम दिन कते दिन होलै? भरि दिन अहाँ रहै छी नेंगराके ओहिठाम। नेंगराके की बनलै, की अथी भेलै, हम कतऽसँ खुआएब यौ? नेंगराके ने मास्टरीमे नौकरी छै, ओकर बेटा सब कमाइ छै आ हमरा कोन ससुर यऽ, कोन बाप यऽ, कोन अथी यऽ? नहि तऽ अहाँके सएह मान हमर रोज रोज घरवला कहै। अकेले कमाइ यऽ 10,000के महीना, ओहिपर केना कऽ घर हँ, चलै तऽ छै? रोज रोज कहै छी ने हँ? बनबै लए, रोज रोज कहै छी। तऽ एहन जो एतेक जे जी बहसल यऽ ने, तऽ जाउ काम करू गो आ काम कऽ कऽ आनब तखन हम बना हँ, तऽ कऽ एनते देब। फेकब फेकब, आब मोन लगे है ना, फेकब एनते। तऽ दै छियै ने? कए किलो चाउर आनि कऽ देलियै? कए किलो दालि आनि कऽ देलियै जे फेकै छियै? पैसा रखने रहै छियै आ माने मुर्गा लेल हमरा पैसा नहि हँ, देबै? अहीं देखने छियै ने, तब तिजौरीमे हँ, पैसा जान जमा कऽ पैसा कऽ अगले राखने हँ छियै। तऽ पैसा भेजे सएह नहि ने? भैया। पैसा कते भेजै छै यौ? कते भेजै छै? 5,000 रुपैआमे कते खा लेबै मुर्गा मुर्गी रोज? हँ, तऽ अहाँ हँ? अपन अपन सामान के लेल पैसा नहि रहै, तैँ मुर्गा तऽ। लाबै लेल पैसा घटि जाइ करब अहाँके। नहि अपन अपन सामान करब ने। हमर जब मन घरवला हँ, तऽ कमाइए जब दैए, करै छी केना हँ, जेना तऽ तेना। जानू खाना लेल नहि भेजैए पैसा, कहियौ। खाना लेल अहाँके खाना नहि देलहुँ हँ? कैसे अहाँके भूखल रखलहुँ? हँ, तऽ नहि खायब। हँ? नहि खायब। नहि सब खायब ने तऽ जाकऽ काम करू। मुर्गा खायब तऽ बुझलहुँ ने, खूब मुर्गा, खूब अंडा, खूब जते जे हँ, मोन दे होइ दै छै छी। खायब। खिया दै छी ने सब दिन। कतऽसँ ऐसे खुआएत? ताना मारै छी। निर्लज छी, लाज नहि होइए? हँ? कथी के हम नहीं ले जाए? भाइ सभक माने अङ्गना मुर्गा किया लेल ओगरने अहाँके रहै कहि देलहुँ छी? तऽ तकलीफ हो जाए। तहन की तकलीफ हैत ने? अहाँ सभक अङ्गना ओगरने रहियै आ कुत्ता जकाँ जेकरा जे अङ्गनामे अथी भेलै हँ, से तऽ एलियै, एनते अहाँके फेक सुनबा नहि आब। करैत रहै अहाँके छियै। तऽ चावल फेकलहुँ हँ, दालि आब फेकब, बर्तनो सब फोड़ आब देब की करब? जब तांडव दने करब छियै शाममे। बर्तन। हँ, दने छी कि अहाँके मायके हँ, तऽ बर्तन हम नहि छै देलहुँ से तऽ जानै जैसे छी। हँ, फोड़ब हँ, तब अपने। कथी कथी तऽ हम अहाँके फोड़ि हँ, देब। नाटक करै छी हम ने अहाँके घरमे। फोड़ि देब। काल्हि तक हमर मम्मी छल जिंदा तऽ केना रोज के रोज खाइ छलै मुर्गा मसल्ला। अहाँके आइ मम्मीए खुआबै छलै। हँ। अहाँके मम्मीए खुआबै छलै रोज। नहि जानू, हमर मम्मी नहि। अपना हँ तऽ मायके खायके उपाय नहि छल जे अन्न अन्न कऽ कऽ मरल। खाइ छलै रोज। अन्न अन्न कऽ मरल आ रोज खाइ छलियै। आइ अपन रानी रफ्तान हो गेलै ने। हँ, तऽ हमरा हेबै दुख ने, देबै एहि हेबै लेल ने, हमरा दुख दै छी। हेबै ने। अहाँके की लुल्ही नहि ने धेने यऽ? हाथ पैरमे लकवा नहि ने धेने यऽ? जब फेर कहै छै एहन एहन अहूँके बात नहि दूगो बोलू। हाथ पैर देने छै भगवान, हमरो घरवला के देने छै। हँ, तऽ आब इएह जब वाला कमाउ तऽ खटाउ। देखियौ केना नहि कमा के खा लै हँ, तऽ छी। खाउ ने अहाँ रोज। धमकी मुर्गे दै छै हमरा खायब। कमाए के। रोज अहाँ परे उसनि उसनि के खायब से हमरा कोन काज यऽ? जे जेबै मन होइए से होटल मे खाउ। कथी अहाँ नहि बना देबै तऽ होटल मे हँ, तऽ खेबै। जाउ अपने ने। कमेबै, देखबै, ललचेबै अहाँके। देखै छी देखियौ। कते दिन तक अहाँ हँ, होटल मे खाइ छी से। देखियौ हँ, केना हम जेकरा खाइ बड़ छी। हँ, घमंड तऽ जाइ रहै छै ने, ओ घमंड दोस्त जरे जेबै कमाए, निकलि अपने जाइ खेबै छै। रोज। हँ ने, दोस्तो संग रहू ने।